कते हैरान बकरी हमरा करैया। देखी ना, ली, एक भूखो लागल है, कते रौद कते छै, हैरान से हैरान बकरिया कऽ देने हमरा। ली, एक तऽ उ बुढ़वा के ने बाबूजी हमर के बुढ़वा घर वाला कऽ देलक, उ अंगने में हटल रहै अंगने में। ली चल, भूख लागल हमरा धऽ के, एखन पानिओ नहि एक लोटा लऽ के एलै, देखै छियै। परेशान कऽ देने है बकरी। रौद कते है, तऽ कुछो के ने। एक बाप रे समझियौ ना गेला कते दिन न भऽ गेल। कहलू समझियो से भेंट घाट करब, बहुते दिन भऽ गेल गेला। जाइ छियै समझी से भेंट घाट करब जहिया से। रौदा कते है के अरे चीज सोचने छली कथी अपना एते चिकन देखै में चिकन चिकन घर में होइत, एते नीक नीक सीरियल आर लोक के घर में देखै छियै चले, हमरा खाली बकरी में जो, बकरी में जो, या चल बकरी में। हाँ, कनिया है। कथी? बकरी चरबै छ? हाँ, बकरी चरबै छियै, बकरी के पेटो ने भरल बा। बाप रे बाप, असगरे गाछी बिरछी में बकरी चराइ जाइ छै? असगर न तऽ ककरा हम साथ में लाउ गा? अच्छा अच्छा, कोनो बात नहि। अब खिसिया जाइ छै किया एक रत्ती में? आ, भूख लागल है, प्यास लागल तऽ नहि अच्छा। खिसियाउ। आ सुनू ने, कतऽ जाइ छियै भागल? हम जाइ छी घर पर, हमरा भूख लगल है। आ रुकू ने 2 मिनट, कनि बतिया लै छी, तकर बाद अहाँ जेबे करब। के छै? नहि चिन्है छै तोरा हम। आब ओना जाइ छी समझियौ ने, कहलियै कनि रास्ता पूछि लियै कनियासँ। या सोझे चलि जा ने, रास्ता तऽ सोझे चलि जियो। ई रास्ता सोझे चलि जेतै ने? हाँ, सोझे चलि जेतै। अच्छा, बच्चा ककर कनिया छ? तोरा जानकारी को दै के जरूरी है? यहाँ कहलियै जे नया नया बियाह भेल छौ, तेना हेतै। देखै छी एखन नया नया साड़ी पहिनने छौ, आ तैं कहलियै ककर कनिया छौ। ककरो कनिया छै तोरा जरूरी नहि छै। ई रास्ता सीधे चलि जा, घर और देखाइ छै तोरा, और चलि एला, चलि जा समझियो ने। अच्छा, से तऽ आ सुन ने, बाप रे, आ से तऽ चलि हम जेबै, कहलहुँ जे नया नयामे शादी केलियै की? नहीं, हम शादी कर तोरा से कोन लेना देना, जान न पहचान, हम तेरा मेहमान करे आए हैं। नहि बुझलखिन। आ सुनू ने, सुनू ने, हमरा भूख लागल है, प्यास लगल है। आ भागत जे कथी लए? 2 मिनट बतिया लेला सब कुछ थोड़ी भऽ जाइ छै। तो है बड़ धूप है, जा सीधे रास्ता चल जा। आ सुनू ने, आ नहिरा कोन गाम भेला? तोर चाल नहीं नीक है, बड़ सटिया ला तू अबै छ। नहि, सटिया वाला बात नहि, नहि क्या कहलहुँ, एगो हमरो गाममे छै। दूटा बकरी रखने छी, नहि चढ़ेबै सेहो नहि बनतै। देखै छियै पानि नेने जाइ छियै आ देखै छियै ओ कतऽ है। आरो बकरी हमर, कनिया हमर, आई बुढ़वा क्या? हमरा तऽ ससुरो नहि है जकरा भेंट करे ले आबै हेतै। ई तऽ बुझ कोनो चक्कर तऽ नहि चलैए एकरा नहिरा से। हमरा देखऽ दे, हमरा बर्दाश्त नहि होइ छै यार। हमरा कनिया के कोई पटबै के चक्कर में लागि गेल है। आँय? एहि चक्कर में तऽ खुद हम ही छी। आ तब देखऽ दे ई बुढ़वा के, देखै छै हम कनि देखा दै छी एकरा। एकरा हम नहि छोड़बै के। सुनै नहि छै? हमर कथी? कनिया हमर। आ पुछलहुँ जे कनि अपन एड्रेस बता देतियै ने। बोले कथी? अरे बा, ई के फन देखियो हे। करै? बाप रे बाप, आई चल जाओ, रास्ता दिखा दे, के चल छी? जाओ। ये हमर घर वाला छै। बाप रे बाप, बुढ़वा घर वाला ऐसे जवान आगे बाप रे। हाँ हाँ हाँ। कहलहुँ ने अहाँके चलि जाओ। अहाँ कका संगे ना या। अरे भगिंद्रा रे। आज लगी नहीं या, आज तेरी का तेरी का आज आज तेरी का, अरे आज तेरी का। अपना सब जे पढ़े छलियै 10वा में, सब जब मिले झलक गर्दन। अरे ओ बात सब ठीक है, सब ठीक छै, मीता मीता के जगह पर, पढ़ाई पढ़ाई के जगह पर, परंतु ई हमरा कन्या संगे तू फुसुर फुसुर आरो बात नहीं आज तेरी का। अब कते दिन के बाद मिलला। आ सुनू ना, अपने तो 10वा में जब पढ़े छलू यो अब केना गर्दन मिले छलो। लेकिन अहाँ तऽ बूढ़ा गेलियै। अहाँ कोन जवान छी? हमरो मोछ दाढ़ी पकड़लहुँ के मोछ दाढ़ी पकड़ हमरा दाढ़ी पर हाथ नहि फेरू। हमरा दाढ़ी पर सिर्फ एकेटा के हक है फेरे के। आइ जा आ पार्टनर यौ। की कहू? ई जे जनी जात जे नया नया अहाँके घर वाला कहैया से कोना यौ? चुप। आँय? ई हमर तेसर घरवाली है। अरे तोरी वाला में ई तऽ बियाह करे में पूरा इंडिया का फेल कए देलकै। पार्टनर, हमर कनिया जे पड़ोसी संग भागल तहिया से बियाह दान चुमौन तुमौन कुछ नहि केलहुँ। ई तऽ बियाह के लाइन लगेने छी, लाइन। आ सुनू ने। अयो, अहाँके कनिया भागि गेल? ए बाप रे, वएह साल मोबाइल खराब छलै तऽ फोन नहि केलहुँ अहाँके। लेकिन जे हमर कनिया पड़ोसी संगे भागि गेल। पार्टनर, हम केना नहि करै छियै, युग जना आना खराब छै, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे हम की करै छियै, जब बुढ़ाइ है बुढ़ाइ है तब हम दोसर कऽ लै छियै। अरे ई तऽ भऽ गेलै कनिया के अदला बदला करै लए। कनिया के अदले ने बदले ने करै छै की? एहि महीना में छौड़ा के करे के छलै, हम अपने कऽ लेलियै। देखियौ देखियौ शौकीन बुढ़वा, हम तऽ कहै छलहुँ पढ़ै छली तऽ हमर पार्टनर ईमानदार है, लेकिन ई देखियौ बेटा के जगह पर अपने ईमानदार बियाह है तऽ करैया। हम कोनो ओना करै छियै? आ तऽ केना करै छी? यौ, नहि दहेज लै छियै, नहि दक्षिणा लै छियै, बुझलियै कि नहि? लेकिन बरियाती लऽ कऽ जाइ छियै। अच्छा। एकदम। अच्छा। हँ। लिअ, पानि पी लिअ आ हे, ओनी बकरी आ चराउ। सुनू ने। कथी करै छलै? बार बार सुति गेल, पानि अभी लऽ लिअ। नहि नहि, पी लिअ। बाप रे। ठीक है, पी हम लिअ। आ भौजी, आ सुनू ने। ए? आ आ आ आ बाप रे बाप, पार्टनर, भौजियो का बजा लिअ न, एक दिना बैठ के अरे। बात करब। हमरा नहि मालूम है, तू हमरा संगे पढ़ै छलियै, हाँ, तोहर हाँ। केहन ने थौ से, आँय? से तऽ पहिलुक पढ़ाइ बात कम छै आ ने। ध्यान बेसी दै छलियै उम्हर। अहाँ तऽ लब को छोड़ा कऽ। अरे भौजी, आउ ने, आउ ने। ए फेर आउ ना, ओने कतऽ आउ ना आउ ना करै छै, आँय? हम छियै ने बैठ बैठ के बात। पार्टनर, सामान तऽ अहीं के ने रहत। फेर आँय बाप रे बाप। हमरा कनिया के बारे में कुछ बजल तऽ हम दोस्ती बिसरि जायब हम अखन के। हाँ। आ सुनू ने, अहाँके कनिया जब खोजलियै कश्मीरी सेब जकाँ एकदम लाल तरेस और गोर गोरे छै। और फिर हमरा कनिया के बारे में कुछ बजैया उल्टा सीधा? नहीं, हम देखा गेलहुँ ना, आबै छलहुँ ना, अझक्के देखलहुँ। बाप रे, लिपस्टिक कोन कंपनी के दै छियै? तऽ देखियौ तऽ। फेर कहै छै देखियौ तऽ। हाँ, हाँ, हाँ। तोरा क्या बेर कहलियै, ओकरा जैसन नाइक उठा के नहि देख सकै छी। ओकरा देखे के सिर्फ हमरे हक है। एकटा बात कहै छियै, एहने कोनो साली ताली अछि तऽ हमरो करा ने दिअ 5-6 महीना से। अरे बाप रे बा, ई तऽ बात साली केहन? पर, हमरा साली पर सिर्फ हमरे हक है। तू हमरा साली के बारे में कुछ बजली तऽ हम बिसरि जेबो जो, तो हमर दोस्त है। बाप रे, से ने कहा तऽ बाटे बाटे पर गरमा जाइ छै। आ पार्टनर। हाँ, की कहू? ई खैनी जब देख लियौ ने, एगो गप याद अछि। की कहू? स्कूल के? स्कूल वाला। केना बिसरि जियै, केना बिसरि- मास्टर जे खैनी वाला कुर्ता छलै टांगने, हाँ। अहाँ जे छलियै कुर्ता में से खैनी तोड़ेने, आ हम जे मास्टर के जाके कहि देलियै तखन वही दिन से खैनी हम तो सीख लेलियै। अच्छा। एकटा गप कहब? की कहू? अहाँ तऽ खैनी अहाँके कनिए जकाँ बनल। अरे बाप रे बाप। अहाँके तोरा कए बेर कहलियै जे कनिया के बारे में नहि कुछ बजेला आ नहि हमरा सर के बारे में बजेला, तऽ हे हम बिसरि जेबै तऽ हमर दोस्त छै। हाँ। आइयो कनिया गरम में तहूँ गरम भऽ जेबै। तऽ की बुझाइया, एहन सुन्दर कनिया केने छै माही ले, आँय? दोस्ती तोस्ती के मायने खतम। खतम। देखियौ, कनिया खातिर दोस्ती बिसरि जाइ छै। आइयो कनिया बड़ नीक, हम बड़ खराब। आँय? हे, आइ दिन से तोरा संगे हमरा ओतनो कुछो के नाता नहीं। अतनो नहीं? अतनो नहीं। हे, अतनो नहीं। फेर कहै छी, अतनो नहीं। अतनो नहीं। भंगिया नहि गेलै। आ सुनू ने। कथी सुनू ने? जाबे कनिया अछि ने घर में ताबे तऽ हे अतनो लाट घाट लगाब ने। बाप रे बाप। तोरा संगे हमरा अतनो नहि नाता। अतनो नहीं? नहि। बैठू बैठू। फेर नहि बैठू। बैठू ने। कथी बैठू? बैठू ने, एगो गप कहै छी, बैठू ने। कथी किया बैठब हम? सुनू ना बैठू ना। कनिया के लग जाब गाम पर रौद भऽ गेलै गा। आ सुनू ना, बैठू ना, बैठू ना। अटनो लाट नहीं। नहि। दोस्त यार कनिया में ढुकल रह, यार कनिया में तू ढुकल रह, कनिया खातिर दोस्त के बिछड़ गेल। आ देखियो त यार एकर नेट खराब छलै गा। जा ढुक जाब कनिया में। हे? हाँ, हाँ। अब भौजी, अब भौजी। हाँ, हाँ, हाँ। छुछुन्नर है छुछुन्नर भाई जे बोल भऽ गेलै नाक लग दोसर के कन्या पर भौजी केना नेट खराब भेलै गा? अब जी मोबाइल नंबर हे, दे। हे, जा, हे, हाँ, हे, देखै छी जा, जा, जा। मोबाइल नंबर रे रे तोरा मोबाइल नंबर हम देबो मोबाइल के नंबरे चेंज कऽ दै छियै स्वाति भाई जब फुसुर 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 करै छल ग एहि मौगियो के हम नहि छोड़बै भाई। देखा दे, हम देखा देलियै। ओ हमरा संगे पढ़ै छलै स्कूल में। इएह के दोस्त छल गेलियै। ओकर चाल चल नहि नीक है। कथी कहै छल ग? बोले तो अपना साइड से बियाह करा दे ना हमरा कहू। आँय? नहि देखै तऽ ठीके छलै। चल। ओप्पा ये कथी कहलियै? कुछो नहि कहलियै, एने कहलकै देखै मे नीक छलै से कहलू। फेर कथी उ नीक चलेगा? नहि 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 नीक छलै। चलू चलू, अहाँ तऽ हटवारी सबके करैत रहै छी। हमरा अहाँके चाइलो नहि नीक लगैया। आइ दिन से अहाँ मुँह झाँपि के चलू। हँ, मुँह झाँपि के चलू, चलू चलू। ई लोग अरे वाह, हमरा तऽ कुछ देर में काला लगैया। एकरा कहै छै ठीके छलै गो, ठीके छलै गो। चल कुछो छलै गो। या ले लो। ठाढ़ एकला भऽ गेलियै तऽ। अहो भाभी, नहि रहि सकै छी।